गर्मीमे रहलै साइकिल चलबैवला। हँ हँ, अरे हँ, ओ हे भगवान, एते गरम भए गेलै जे आब लोग शुरूसँ नहि कहतौ। हँ, बात छै, एखन चलि जो। कोना छह हौ? आबऽ आबऽ, बैठा बैठा। कोना से एलऽ? घरे से आबै छियै तऽ कहै छै कोन। बैठा बैठा। धिया पुता के कहै छै पानि तानि लाबि दै छै। कोनो जरूरी नहि। कोनो जरूरी नहि। गर्मी बुझाइ छै ने बढ़ि गेलै। पानिओ नहि पीबह? गर्मी बुझाइ छौ ने बढ़ि गेलै। से तऽ लागि गेलै, गर्मी तऽ लागिए गेलै, एखन भरखर लागलै हँ गर्मी। आ छौड़ा सब उएह बियाह करै छै। अच्छा। तऽ कहलियै तऽ अपना हित प्रेम कर कुटुम्ब के कार्ड तार्ड पहुँचाबऽ पड़तै। हँ, गर्मी से कनि पानि पी बुआ रे, पानि नेने आबी कनि। अरे बाप रे बाप, ई आइ दुइए दिन, काल्हि तऽ ठीके छलै समय। आइ गड़बड़ा गेलै। आइ तऽ लगै छै जेना एकदम से की नहि की। हँ हँ हँ, ला ला, पानि नेने आबह कनि, पानि नेने आबह कनि। बुढ़वा आयल छै, कनि पानि नेने आबह। देखऽ बियाह तियाह कतऽ केना की छै, कार्ड तार्ड देख तो दिअ। तऽ जे नहियो या नहियो छोड़ि नहि बुझलियै, हमरा मोन खराब भए गेलै, ताहि दुआरे नहि जाइ छियै हम कतौ। देखै छियै ने, बैठले रहै छियै। धिया पुता के नहि देखै छियै। ला ला, राखि दह, राखि दह। राख। पानि राख राख। ई छोटकी चली मझली? छोटकी छियै गो। कतऽ गेली? ई नहि बुझली, इंडिया में चलिए। कोन कहलियै, कोन कहली छियै? छोटकी छियै, छोटकी। लिअ लिअ, गप सप करू। हेतै हेतै, हे यौ। हँ। थोड़ा कथा लगेलियै। कतऽ लगेलियै? एहिठिना ई देखियौ तऽ सियोन गाममे, सियोन छियै ओ। हँ। ए, ठीके छै, नहि कोनो बात छै। ओ देन लेन कते केलक? नहि देलक। नहि देलक? 9 लाख। 9 लाख टका देलक? बाप रे नहि बाप। देलक, देलकै। 9 लाख घरेसँ लगैया। घरे से लगैया। की नहि कोनो करब? बात छै, एहिना होइ छै, सबके घरे से लगै छै। बेटा वाला के कहै छै हमरा मतलब ऊपर का पैसा बचि बेटा गेल। हे। हँ, कहू। हमरा दोसरो गाम जाइके छै। अच्छा। नाता पिहानी आब नहि देबै तऽ हँ। टेम नहि रहत। नहि रहलै। अहाँ अपन कार्ड एहिमे सँ पढ़ि कऽ लए लिअ, कोन छी। अच्छा, ठीके छै, लऽ दए दिअ हमरा। की कहब अहाँके। खाइयो ताइयो लए देबह एकरा? दे, खाय ले देबै बाबू, चाय बना दियौ। बना दह कुछो। छोड़ा ने हे, रौद भए जेतै, पसीना वएह छियै। हँ, इएह बना दै छियै। छियै ने राखि दै बाबू, छियै। चाय बना दै छियै। हम नहि पढ़ल छी आ नामसँ अपन नहि देलहुँ लए तऽ लेलियै हम अपना नामसँ। लोग चिन्ह कऽ लए लेलक। लिअ तऽ। चाय बना दियौ बाबू। नहि, छोड़ा ने। पानि पी लेथुन ने तऽ। खा लिअ, खा लिअ तब जायब। हे तेरी, खाय के अहाँ तऽ साफे छोड़ि देलियै जे नहि। हमे नहि जाइ छियै कतौ। मरि जेबै, ककरो कोइ कुछ। नहि बुझै छियै, आ ओ जे कनि भोज भात खा लै छै ने लोक, कनि तबियत खराब भए जाइ छै। आइ काल्हि नहि बुझै छियै कते मर मसाला दए दै छै। नहि, से तऽ सही। तऽ? रामचंद्र घर मे भेटतै ने? भेटतै, भेटतै। जेना से दे नहि चलि जेबै। ठीके छै तऽ नहि चलि जाइत रह। बड़ी समस्या है, नहि लड़े सकै छै। बना दै छै चाय, बना दै बना छै। दियौ बाबू, बना दै। हम बना दो, बना दो, चायो बना तू दो। दोपहर मे हरान हेबह। नहि नहि नहि, बना दैय चाय। हे तेरी, अहाँ तऽ धिया ता पुता बना दै छै। हरान करे ता पाछू शुरू मे- लगल छी। शुरू मे चाय बना दै छै तऽ ओहि 9 लाख टका सब नहि हैत। छौड़ा सब कहै छै बैंड करबै। बैंड। हे ई करबै, हे ऊ करबै, कतऽ से हैत? मोटगर साइकिल कहै छै सब। मोटरसाइकिल कहैत हैत। वाह। मोटगर साइकिल नहि कहैत हैत। मजगूत अहाँ लेबै। मजबूत, एते तऽ मोटगर टायर वाला कहैत हैत। हँ। एते तऽ मोटगर टायर रहै छै से। हमरा जमाना मे ई सब नहि ने। नहि रे, साइकिल रहै। साइकिल रहै, रेले साइकिल। हँ, आ ऊ तऽ? घड़ी। साइको फाइव। नेशनल। नहि नहि, साइको फाइव। हँ, आ ई साइको फाइव। आ रेडी। रेडियो कोन रहै से बुझै छियै? नेशनल पनासोनी। उल्टा भए जाइ छै। उल्टा हमरा। भए जाइ छै। नहि कोनो बात छै, नहि कोनो बात छै। अखनी तऽ एकटा मौर के दाम 5,000 6,000 मांगे छै। नहि नहि, से तऽ सहिए बात कहै छी। हमे यहाँ के जमाना में ई सब ओ छलै। जमाने नहि रहलै। पहिले लोग बैलगाड़ी से जाय बरियाती। हँ। आब अखन कथी घुघुर घाटी बरद के बान्हे, अखन की देखियौ, बान्है छै? देखते देखते जमाना कतऽ से कतऽ चलि। हमे अहाँ यहिना छियै आ दुनिया कतऽ से कतऽ बढ़ि गेलै। 25-30 हजार ए में ले चाय, ले ले, पिए, पी लिअ, पी लिअ। राखा, धन्यवाद। बहुत बढ़िया कनिया बड़ी संस्कारी छै। संस्कार घर के छियै। हमहूँ कहै छियै बाबू जे दूध नहीं छलै तऽ ललके बना दे। नहि नहि ठीक है, उज्जर से कते देखै छियै तो ठीके काम चलते। लिअ पीउ पीउ। हे एहने भाँजि भाँजि हमरो धिया पुता के देखियौ ने। हम केलियै अहाँ अपने तऽ हमरा की कहै छी? हमरा कहै छियै तब ने हम भाँजि के लाबि देतू। घर में गैस राखने छियै, चट दऽ भए गेल। तऽ गैस राखने छियै ने। आइ कोन जमाना छियै आइ काल्हि से बुझै नहि छियै? नहि। आइ काल्हि अपना दिमाग के जमाना छियै। हँ, आ हमरा आरके कहलहुँ जनी जाय तऽ एक पाँच खर आनलक, पानि आनलक, तब पजारलक। आधा झोली आधा छाउर चाहिए मे आ हमरो के देखियौ तऽ केहन बढ़िया यऽ। बढ़िया फड़ै छै। तब गैस पका छियै ने। धौ तऽ की अहाँ आरके देखियौ बुझै वला लोक एकटा नीक भाँजि के देखियौ ई छोटका छौड़ा के ओ गैस करबै। तऽ हमरे नहीं रास ए वएह कहै छै भेल चाय पियल? आँ? चाय पियल भेल? हरबो कथी लए करै छी? रह ने, चाय बनबै कथी बना ले चल एते जल्दीमे। बनेलियै। कते पढ़ल लिखल जे मिता कनिया जे। कहाँ से बेसी पढ़ल? 9 क्लास पास केने छै। धरि भला। बेसी हम पढ़ला नहि करै हमरा छियै। पहिने कहि दिअ ने। हँ। नौकरी लगा दे तू। ओहो, 9 डिवीजन में भए जेतै। नहि नहि। तऽ सिचिग्रीक मे। कथी में? स्कूल में कथी कहै छै इंग्लिश? स्कूल में इंग्लिश बोर्डिंग में। श्री शिक्षा शिक्षा। हँ वही में। हँ तना कहियो ने तऽ कहै छै श्री में। ला कनिया। पानिओ पीबै आब? चाय पी के पानि पियै छै। नहि आब हे आब बहुत केलियै। अच्छा। हे ठीके छै ने, कोनो बात छै। हमरा घर पर जेबै खाली देखैये टा मे धनी छियै हम, अपन बात अपने कहै छी। ठीक छै, लिअ तऽ। हेतै हे आयब अहाँ। ठीके छै, हम आयब। कहिया नहि हेतै? नहि नहि एबै, एवरी बेर आयब। हेतै। लिअ लिअ। छोटका छौड़ा भेर मे तऽ आब रहब कि नहिये रहब? ठीके छै ने, कोनो बात छै। जायब की रहब कोनो हँ गारंटी छै? कोनो गारंटी नहि यऽ ओकर। लिअ राखू। हे बिसरब नहि।